बड़का होइबे। हे भगवान, भात नहीं खाबे तो कथी खाबे? हाँ, पकवान दियो तोरा सुन के खा लागे। कहा दोनी भात का का देलिए खा ला, अते अते खा ले तो यो मुंह तक ले मुसरिए देबो अखन। कोरही बात सब नहीं तो खाइबे तो नहीं होत नहीं ना मुंह तक नहीं खेबे तो नहीं खो भाग जो हम छोड़ देब। दाई। हाँ, कब भेलो? 500 वाला। अरे तोरा काल्हे नहीं पैसा देने नहीं हो? काल्हि देले ना, तऽ अभी तऽ देले 500 रुपया हमरा। अरे मेरे बाप पतार से पानी मांग जो जो हमरे खाली मांगबे। बाप के बाप सुनबे नहीं करी तकरा हम कह धोआ दिया तो तोरे काबू नहीं। हम पाए तो पाए जल्दी, हमरा तो बुझी छी ना केना आदत हमर। देने जल्दी। अरे तोर बापो नहीं दे छो पाए ना तोर मतान दे छो पाए, जे वृद्धा पेंशन आबै आब सब तोरे दऽ दै छियो। हाँ, आ एगो दूगो हम दबाई ला धैने रहै छी। हे भगवान, देखी ये के बोले। जे दाई कालो भगल आइलो तो भगल वाला प्यारे दाई हमर, रात में कुछ जाए तो देबू तोरा। रे तू कैला एना कर छै? हमरा एगो दबाई बीरो ला नहीं रह दै छै पाइ। तो कालो के बकरा भगल आइलो, बकरा भगल तो बूढ़ा कृषि मिलल छलू ने तोरा। हाँ। तेले नहीं छलियो वा त खाइयो ले ना खनका। हमहूँ जे खा लेबू। भैया। जाइ छियौ, हम जाइ छियौ। हे भगवान, ई की करतै नहीं करतै एकर बाप जानतै कि हमरो की करतै की नहीं। आइ छोरा बाते नहीं बुझे। कनिया भऽ गेलै, कनिया केना रहतै? कनिया रहै छै चिंता में पड़ल, की करे हे नहीं करे, हमरा समझे नहीं अबैया बा। भैया, भैया, भाई, पैसा है? पैसा ला। हे, कथी भेलो रे? बाबूजी बाबूजी कहबे कि कुछो कहबो करबा? उठ। कान में के लगला के दे। कान में के लगेलो? हाँ। छोड़ा फेर बदमाशी खेलको? हाँ। आ तू सहैत रह। हम कहली नहीं लड़े, तैयो लगल, कानो के चीर देले। हैं, हम सब कहलिए कि आई छोड़ा के बियाह भऽ जेतै तऽ सुधरि जेतै, नीक भऽ जेतै, कनिया सब ठीक कऽ देतै। कथी न कथी खा के अभी है, कुछो कहै छी कुछो सुनी कुछो। हे, आ तू चुपे चापे रहबो हो तो सहैत रह। हम सब तऽ सहिते रहलिए, आब तोरो सह पड़तो। दिमाग खैने। आइ तऽ हमर कान चीर देलक, कहियो न मारियो देत। मैं कहा है भाई, छोड़ा के सब पैसा नहीं हुए दिया। हम कते कहै छियै ओकरा 1 रुपया नहीं दे, 1 रुपया नहीं दे। आ ई सब सोना झलकैने है, पैसा झलकैने है, त बिगड़बे करते ना। आ दोस्त के कर फलाना के बेटा बिगड़ गेल हैं। मैं ये कहाँ से तुम जमाई, ई सब हमरा चैन से नहीं रहते। तो कहियो जे कोनो काम में निकलबै, साला टेंशन तऽ घर में लेने छियै। हम अकेले दोषी नहीं छियै, हमरा घर में सब दोषी है। हमर परिवार, हमर माय सब दोषी है। आ हम कथी कहने रहलियै, कथी भऽ गेलै? जेहे सोचने रहलियै से भेलै। कथी भेल हुआ? कथी नहि भेलैया? पोता कहाँ हौ? पोता ओ तऽ कथी हम कहि तोरा तऽ डरे हम कहबो न करै छियौ। हम चली ओहि हाथ के खीबै आ ऊ घर में से कल्लो आ हमरा कहै छी कॉपी लेने चलो आ कहै छी दे हमरा पाइ, हमरा पाइ दे न तऽ हम की से की कऽ लेबौ। कहलियै तो हमरा न हबा पाइ, हम दवाइ बीरो ला देने रहै कनिका निकाल के देलू सभे लगे। पाइ दै छी ने तू? तू पाइ दही, कनिया सोना जेवर देतै, बाकी जे रहतै ने से हम भोगबै। ओ बाकी जते कर्म करतै कुकर्म करतै सब हमर कपार में रहतै। रे हम कोन जन्म के पाप कऽ लेने रहलियै से एहन बेटा देलकै तोरा। हम बार बार कहै छियौ गे माय, ओकरा पाइ नहि दे, पाइ के लत नहीं लगा। रे बच्चा के जे पाइ के लत लागि जाए है, आई देखले हम छोड़ा कथी करे से मालूम हो तोरा? नहीं। पढ़ जाए हो रे, लोग सब कहे हमरा तोर बेटा गांजा पिए हो, गोटी खाए हो, रे न जाने कथी कथी करे है। आ देखी तू कथी कर ले रे, उ छोड़ा के बियाह कर दे, जगह में चल अते आलो जगह में बेचारा। देखी उ सुशील बच्चा, उ बच्चा गरीब के बच्चा लय अले घरे, कत रखबे पाप। हम कहैत रहलियो छोड़ दही एकरा, बियाह तियाह नहीं करा, तब बियाह करा दिले भोग। लोग सब कथी कहे जान छे, बेटा तोहर गांजा भांग न जाने कथी कथी खाए है, कते के मुंह सीबी है, कते के कवि है कि हमर बेटा न है सुथर है। कते झूठ बजिए हम। तो हम आब एहिमे की करियौ? एगो पंडित जी कहने रहे एकरा बियाह कऽ दियौ तऽ ई ठीक भऽ जायत। भऽ गेलौ ने ठीक? गोटी सुइया कथी कथी खाए हो, नाम रोशन करे हो हमरो आ तोरो। पंडित जी से तऽ कहलको धामी ले चल जो, आ धामी कोनो दोसर चीज कहतो ओहो करिए। रे अभी के युग के हन जन छी, लोग शुरुए से धिया पुता के कोन जगह केहन करी से। हम एगो बाहरो कमाओ घरों के देखू, सब काम हमरे ऊपर रहते तो धिया पुता के के देखते कर? तो तोरो कनिया तऽ पाइ दऽ दै छलौ, तोरो कनिया भी चलि गेल हो दऽ दै छलौ। जखन ता तोरा हम कहलियौ बौआ के बॉर्डर्स कऽ दै छियै, दोसर जगह पढ़ दै छियै, नहीं हमर पोता हमरा घरे रहत, हमरा गाड़ी में रहत, हमरा गाड़ी से जते पढ़ हम देखब हम खुआब। बड़ निमन भेल ना। हम किया नहीं गेली से बिगड़ जते, उ केकरा लत में चलि गेलै? सब तोरा करने से। आ कोनो बेंत सोच से उ केना सुधरतो बुझले? आ इहे करते रहबे कि ड्यूटियो में जाबे, कमाई छी तब नहीं एते चले छौ, नहीं तो सब भूखे मरते। एगो बात सुन, ए छोड़ा के एगो अथी है, कथी कहै छै तोरा, सुधार केंद्र। हाँ। जेहने छोटका में जे कहने लियो बॉर्डर्स धऽ दै छी बच्चा पढ़ते नीक से, तेहने है जे बिगड़ जाए एहि टाइम में जवान में बड़का में, ओकरो लागी सुधार केंद्र है, ओहिमे धऽ देबो तऽ फेर पोता के नहीं देखबी 2 बरस 1 बरस, से कहि दै छियो। आब हम कथी करी? हम तऽ कहि दिली तऽ आब तऽ हम बूढ़ भऽ गेलियै, तोर बेटा सुधार तो केना तऽ पोता। आ फेर धऽ देबो तऽ ई फेर नहीं कहे कि हमर पोता हमरा गाड़ी में चाहिए, से कहि दै छियो। तोरे एकदम रहे हो लाड प्यार, तोरे लाड प्यार से आई ई 10 दिन देखऽ पड़े। आ हम कहने रहती ओहि टाइम में आ ई दशा नहीं देखते मैं। आब हम नहीं कहब, उ सुधरतै से बात कह। तऽ ले हम अभिये जाइ छी, हम ऑफिस नहीं जाके पहले वही जाइ छी। हाँ। केना होय बेत कऽ के ओकरा छोड़ा के पठा से। हाँ, ठीक है जाओ। ले। हे भगवान, पोता बगैर तऽ हम नहिए रहै छी। बच्चे से तऽ कहै छलियै, हम नहीं जाय देलियै, लेकिन अभी सुधार दियौ। आब पोता बगैर हमरा छाती पर तऽ पत्थर धरऽ पड़त। बाबा केना है? ठीक है, ठीक है। अच्छा बहुत बढ़िया है ना, चल रहल छै काम धाम? और ए राहुल मामा मामा मामा। कहाँ कहाँ? वाह। कहाँ है? वाह रे। नमस्ते सर। की बात, बहुत दिन भऽ गेल। आँय, जाइ छी, छुप छुप के जाइ छी। आँय, हमरा मालूम नहि होइ छै, हमरा आँखि चारो तरफ घुम जाइ छै। कथी करै छी? आँय राहुल, कैला नहि बाजै छी? बाजू। सर, की बाजू हम? बाजू नहि, हरजाना निकालू, हरजाना। मामा कहीं ना छोड़ देतो। ये सर, मामा तेकर होबे करी, बाप के होबे नहीं करी, तो हमर होतो। तो छोड़ ना, हटा ना, दो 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 के मिला ना। हाँ, पैसा तो दो दे। तू ही बड़का बाप के बेटा छे तो तू दो दही ना। हम मांगनी हो पैसा। तोरे ला पैसा दो दही, मिला जुला के आ चली छी। राहुल, हरजाना निकाल। कथी तकै छी मुँह? राहुल, आइ के नाश्ता भऽ गेल, बड़ नीक। सर, झाड़ पात नहीं सर। हट हट, आइए से भाग। नमस्ते सर। बाबा। बड़ निमन बोल रहा हूँ। छोड़ू बला। केना छोड़ी बोल रहा हूँ? बला छोड़ू, कहने का नहीं नहीं बल्लो ले, छोड़ बला। नहीं, बोला चाहिए बोला। बला छोड़ू ना, छोड़ ना। आइ हमरा पोता के लऽ जेतै, हम केना रहबै? ओकर महतारियो नहि अइ जा। हे भगवान। कैला कने छै हैं? आइ बौआ के लऽ जेबै। देख देख भाई, काइन के विदाई नहीं कर। जेहने तोरा पोता हो ने, तेहने हमर बेटा है। केना नीक होते से रास्ता में जा रहल छी ने। किनका देखियौ? नहीं, तू नहीं देख। तू जे देखबे, फेर से नहीं जाई तो तू आ फेर जे नहीं जातो, उहे रवैया देखबे जेहन देख रहल है। निमन देखला चाहे छे तो जो तू भजन कर, तू भगवान लगा, लेकिन ओकरा जाय दे। उ चलि जेतौ तब तू अइहे। हम जानै छी तोरा कते बीती उस भाई। जो निम्ने हो जो। ले। जो तू भगवान के मना कि निमन हो, निमने होते। राहुल, राहुल। जी बाबूजी। उठ। जी बाबूजी। हम के छी? बाबूजी। चिन्ह लेले ने? हाँ बाबूजी। बाबूजी के कते इज्जत करे छे? बहुत। बाबूजी के बात करबे? जी बाबूजी, करबे। तू हमरा जोरे चलबे? कत बाबूजी? फिर सवाल। नहीं बाबूजी। हम जतऽ लऽ जेबो ततऽ चलऽ पड़तौ आ जतऽ रखबो ओहिए रह पड़तौ। रहबी ने? जी बाबूजी, रहबे। चल, अभिये से जेहने छे तेहने चल, चल। जी। हमर बेटा ही जाब छै, दर्शन करब छै। हे भगवान, हमरा देख लेती तऽ जेबो नहि करतै। हे भगवान, निमन कर।